नमस्कार प्रणाम जय माता दी। तऽ केहन छी अहाँ सब? आओर जतेक हमर दीदी माय बहिन भैया भाभी हमर गीत सुनै छी हुनका सब गोटनके जे छनि हम प्रणाम करै छी। जय मिथिला जय मैथिली। तऽ आइ जे छै अहाँ सबके बीच हम बेटी विवाहक गीत लऽ कऽ एलहुँ हन, तऽ चलू अहाँ सबके सुनाबै छी। ताहिसँ पहिले अखन तक जे भी व्यक्ति हमर चैनलके सब्सक्राइब नहि केली हन तऽ सिमरन ऑफिशियल हमर चैनल छै और ओहि चैनल पर जे छै अहाँ सब जाउ, नीक नीक गीत सुनू और चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। एहि चैनल पर जे छै सबटा गीत सुनैके मिलत, साथे बीना श्री ब्लॉग पर तऽ देखबे करै छै। और अखन तक जे नहि चिन्है छी तऽ अहाँ सब वीडियो देख कऽ हमर गीत सुनै छी। और चूना लाल जी के वीडियो एम फिल्म प्रोडक्शनमे ज़्यादातर जे छै हमरा अहाँ सब देखै छी। तऽ आइ जे छै चलू बेटी विवाह गीत सुनाबै छी अहाँ सबके, कियाकि वैसे भी अब लगन जे छै पूरा एकदम करकरा गेलैए, शादी विवाह एकदम जोरों शोरों से चलि रहलैए। और कहै छै कि मिथिलाञ्चलमे बेटी या बेटा विवाह या चाहे कोइ भी शुभ काम जब तक गीत नहि होइ छै तऽ केना शुरुआत खाली खाली नहि होइ छै। ताहि चलते अहाँ सबके कहै छी कि हमर एहि सिमरन ऑफिशियल पर और बीना श्री पर दोनों पर जे छै शादी विवाह घरक गोसाइ शिव चर्चा जे भी गीत तकबै अहाँ सब दीदी सबटा गीत अहाँ सबके मिलत और सिखबो करब। तऽ चलू अखन जे छै विवाहक गीत सुनाबै छी अहाँ सबके। बाबा सुतल यौ बाबा उठू न यौ बाबा यौ नबे लाख आबै बारिया नगर तोहर लूटत यौ बाबा यौ नबे लाख आबै बारिया नगर तोहर लूटत यौ। बेटी सुतल नहि गे बेटी जागल छी गे बेटी गे लाले लाल सतरंजी ओ छाए देब नगर के बचाए लेब गे बेटी गे लाले लाल सतरंजी ओ छाए देब नगर के बचाए लेब गे। भैया सुतल यौ भैया जागू न यौ भैया यौ नबे लाख आबै बारिया नगर अहाँ केर लूटत यौ भैया यौ नबे लाख आबै बारिया नगर अहाँके लूटत यौ। बहिनी सुतल नहि गे बहिनी जागल छी गे बहिनी गे मीठे मीठा शरबत पिया देब नगर के बचा लेब गे बहिनी गे मीठे मीठे शरबत पिया देब नगर के बचा लेब गे। चाचा सुतल यौ चाचा उठू न यौ चाचा यौ नबे लाख आबै बारिया गौआ के अहाँके लूटत यौ चाचा यौ नबे लाख आबै बारिया गौआ अहाँके लूटत यौ। बेटी जागल छी गे बेटी सुतल नहि गे बेटी बेटी गे गरम गरम चाय हम पिया देब नगरके बच्चा लेब गे। बेटी गे गरम गरम चाय हम पिया देब गाँवके बच्चा लेब गे।